कहाँ एली छोड़ा इहो छोड़ा से गरुआ जे है ने कतऽ रहै छै कतऽ नहि कते देर भऽ गेल अरे कतऽ लेट लगा देलियै ये छोड़ ना भाई कत्ता लेट लगा देली नहीं जाने छी मौगी के ओकरे में किनका घुरिया गेली कथी लागी बजैले से कह ओहिना तो घुरियाइत रहै छै जैसे तऽ अरे फायदा के चीज है फायदा के अरे वाह कोन फायदा के चल ना मार्केट में हाँ 2 घंटा दुनू गोटा मिलके जे कऽ देबही ना काम हाँ 50,000 रुपया के फायदा है 50,000 तऽ? 2 घंटा के बाबू बाबू हम तो 6 महीना काम करबी तो 50,000 रुपया नहीं होती यार 2 घंटा में कहै छी हाँ 2 घंटा में 50,000 दुनू गोटा लाओ पार्टी कर दूध तोरी के तो कथी के लेटी चल ना भाई चल ना चल ना चल चल ये चाय पी लो ना ओ वाह देखी वाह चाय में कहीं लेट भऽ जेतै नहीं होते लेट तो हमर पी लिअ। चक्करपुर वाली जे है ना एकरा हाथ के जे चाय पी के जे जेबे ना तो कोन ठेकान 50,000 उ 60,000 में परिणत भऽ जेतौ ए तेरी के वो ना नहीं कहने तो चाय न पियाई सच्चे कहै छियौ लक्ष्मीनिया है हमर 6 चक्करपुर महीना वाली। से हम 50-60 हजार रुपया नहीं देखले छी आ ए क्या दमदरा स्वाद है दमदरा हाँ एगो बात कहियो कथी ये नहीं कपड़ा पहन के जब काम करे काम अबै छी हम चेंज करके नहीं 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 कपड़ा कनि नीक लगा के आ। आय एना कर हम अबै छी कपड़ा दोसर लगैने अच्छा ठीक है जो 50 बैसू ना की बात बड़ा खुशी छी कथी भेला अरे खुशी के कारण है आमदनी होय वाला है आमदनी त आइ भोरे भोरे अहाँ कहलियै ने हाँ जे हमर बम्मा आँखि फड़कैया ओहिसँ आमदनी होय वाला है सब अहाँके प्रताप है आइए आमदनी होय वाला तऽ एगो हमरा साड़ी कीन देब ए अरे साया साड़ी ब्लाउज जे लेब से कीन देब अहाँके नहि कीन देब तऽ केकरा कीन देब उहे तऽ लू राखू हमरो माय कोनो चीज घर में होई त पहिले से कहतो नहीं जब कोनो घटना घट जतो तब फोन करतो गे बेटी एना भेलै ओना भेलै य ये कथी करै छी कनिका हमरा दोसर कपड़ा दियौ तऽ कैला दोसर कपड़ा दू कतऽ जाइ छी से दू तऽ 75 गो सवाले करे लगै छी अहाँ दियौ ने हमर दोसर कपड़ा कनिका काम में जाइ छी हे जे काम में जाइ छी ना उ बिहान भेले जाय कनी चलू तऽ हॉस्पिटल में दूबा चलू तऽ गाँव हॉस्पिटल में जन छी 60,000 रुपया के काम है आ सिर्फ कनिके देर काम करे के ये 60,000 के काम रहो 60 लाख के काम रहो हमर भैया हॉस्पिटल में भरना भेल हबा चलू हम खाना तैयारी करने छी चलू लऽ के हॉस्पिटल में पहिले गई देखी छी झापड़ एक के झापड़ में तोरो हॉस्पिटल में भर्ती करा देबो हम सार हम ओते रुपया के काम छोड़ के तोरा भाई ला जाइ छी सार के बीमारी के हम खाना लगे हमरा बुतन हो तो हमरा कपड़ा दे कथी बजले गा खाना लऽ के नहीं जाबे नहीं जाबू हम रे कोन फोटा खाना लऽ के तऽ तोहर बाप जत मरल हबा बाप के नाम लेबे तू बाप के नाम लेबे ले, कथी बुझी छै ले। रे, कोई सामने तो एगो हमरा खाना के लगे मारे छै देख, देख, देख। 10,000 से बेसी हमर भाई ले। माय गॉड 10,000 से सार हर हर कट कर ले कह जी कपड़ा दे दे हॉस्पिटल में ले। कथी बुझी छै ना गरीब कमजोर मौगी हे तेरी के यसगरुआ तसगरुआ कते लेट लगा दे कि दिमाग हमर खराब कामो छोड़ा देते हे भगवान ये कथी भेला अरे कथी भेली कहने नहीं छलियै हाँ। जाय एगो नीमन काम भेटल है हाँ हाँ और उ असगरुआ गेलियै कपड़ा चेंज करे देखी ना अभी तक अब कथी चेंज करी कि जाने गेलियै हमरा तऽ बुझाय बाजार चलि गेली कपड़े कीनऽ आय गिदैया ये हम देखिए एक बार जी देखियौ ने जाउ ने देखियौ ने कैला लेट करे है अब देखै छी धत तोरी के जेने हमर भाई हॉस्पिटल में भरना भेलै कोरी बताऊ एक दिन होइबे भल्ला नहीं हो तू कोरी ये अभी तोरा तोर भाइये भेलू भरना आ देखे ई दिन अनाज सुनियो सार तोर पूरे खानदान के दिन पूरा गांव के लोग भरना होतो रे कोरी बा जेने जरल मुंह तेने जरल बोली के दबली के तोरे वो दांत टूट जताओ रे बाजार खसुआ रे तोरे मतार के थोथी भी भ जतू कोरी बा कह दे दियो दतली मुंह संभाल के बोल न तो ठूर देबो हम कोनो बाप ने बचाताओ भनसा कैला दिन छोड़ छोड़बा देले से नहीं जानै छै तो। हमर भाई भरना भेल रे कोरी बारे। भाई मर जेतौ, मर जेतौ तोहर भाई। तोहर भाई रे कोरी बारे तोहर। ये ओनी पैरा तो के यहाँ के हमर हमर पैरा तक जे ई जाय, ई जाय जदी तब न ई देख जे अपना हॉस्पिटल में जाय चला हमरा जोरे झगड़ा कर। ई बाबा 10,000 लागी तू जाय छे। हमर भाई भरना ले, ले ले कोरी बाले कदे बुझी। कहिया पीटै छियै ये? हमरा पेटी से से नहीं देखे छे। हाथ में कोरी पुरजा तो कोरी बा। तोरा मुंह में कुछ पुरजू कोनी लिया। आ बाओ बाओ ओ दांत कैसे तो दादा दादा के बाजो बाजो ओ बाओ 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 दादा दादा दांत काट ले दादा दादा। आहि रे बा, एकरो पठेली से इहो सटि गेलै। हे भगवान, सबके कथी सटनमा लागल है। देखिए अपने से दांत काट लेल। अहाँ सबके एना नहि झगड़ा करके चाही। घर घर वाली में कहीं एना झगड़ा केलकै ये? ये दीदी, ये हम कौन गलत बात कहलिए कोरी बा के? कथी भरल है? आई तो बदला देखे थे मौके का हमें लिए कपड़ा पहने हम हो गया अपना दांत काट ले लगा। दांत काटि लेलक? हाँ, तोर परिवार देख लगा ये पुच्ची सामने में। देखियो दैया, हम भाई के लागी बात बोले जाता भी कोरी बा नहीं जाके हमरा डारे तोड़ लगा, बड़ मार मार लगा हमरा बा। रे रे, तो सब मारि पीट करे में लागल छै। एको मिनट लेट होती तो ढोआ छूटि जेतै। से बात सब जानी था हमरा कहियो हमरा बात। एगो बात हम कहै छी, ढौआ से जरूरी हमर भाई है कि ढौआ वो ढौआ तो देबो। ए, पार्टनर, देखी देखी मौकी के बुद्धि। रे पार्टनर, तो ढौआ के छोड़ बौआ के सम्हार। चल के चल। चल हम जावे है बाबा बाबा तेरे प्यार। अखनो कहै छी गरीबा भात ले या, चल हम हॉस्पिटल में जाइ छी रे। मोहन मोहन ढौआ तो दोबारा फेरू कमैबे। ठीक है, ले दतली, चल चल हॉस्पिटल में। गेट लगा जल्दी बाबा। चल चल आ यार दादा। ला मुरी बदले छी हम। चल। आइ हो, आइ जा बैठल छो हो आ हम भीतर खोजै छी भात लऽ कऽ। कहली कनिका छाती दुखाइ छलो तऽ हम कनिका बहरा चलि एलहुँ। ए, छाती दुखाइ छ? छाती देखी गे, देखी देखी, मुंह में अभियो कथी धैले हो। आइ हो, एको रति तोरा शरम विचार नहीं लगै छो? जही खातिर तू भरना भेल छ हॉस्पिटल में, उहे चीज फेरो खाइ छ तू। तू चुप सर, तोरे चलते होइ छै। यही भाई लागी न तू घिनाबै छै घर में कि ई कर ऊ कर, हमर भाई हॉस्पिटल में है, तऽ हमरा भाई के ई चाही ऊ चाही। देखी ना सार, जेकरा लागी देखी त ई छाती के दवाई करै छी ना कि छाती में दागी नहीं, आ देखी सार मुंह में कथी धैने हो। ये चुप लिख ना, चुप। हॉस्पिटलो में खाली झगड़े लगे। सर, हॉस्पिटल में एकरा लागी तू तऽ घिने छै। आ my कहाँ छो? मैं भीतर में हो। कहाँ देखलियो ग बुढ़िया के? हो या भीतरे में रहलू हँ। सार के मुंह में पिलुआ फरती देखिए तू। सुना ना तऽ ला ना भा ला। ना खा येते येते। भात ला आ माइयो के खिया दे, तहूँ खा। चल, खा लेतै। ई सब नहीं खा तू, गोटका सब। अब छोड़ देबै। खोना सार गुटका ताकत होतो। तऽ ला ना तऽ जाइयो। हाँ ते जा। ले। सार नहीं तो चल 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 भाग। ला ना तऽ माय के कह जो आयल छलै। हाँ ते हम कहि देबै। जा। ए हे भगवान, आइ के दिन खराब भऽ गेलै। कनिका देरमे छलै ओते पाइ आमदनी होइवला, आ से ई असगरुआ असगरुआके बहुके चलते गला कटि गेल। ओह। अइया, अहाँ कहने छली साया साड़ी ब्लाउज कीन देबो। कखन चलबै बाजार? 2 बाजि गेलै। गे ढौआ रहतौ तब ने कीन देबौ। देखलियै नहि ओहि असगरुआ असगरुआ बहुके आँय केना जैसे करै छलैया। नहि गेलैया आ नहि गेलियै ओ छोड़ा कारीगर है ओहि कामके तऽ उहे करतै हमरा बुते ओ थोड़े होइ छै नहि भेलै ढौआ कतऽसँ कीन दियौ सब दिन तऽ अहाँके एहने होइए लुत्ती छुच्छी लागल बेसी दिमाग नहि खोसे कहि दै छियौ नहि तऽ ठीक नहि होतौ ओहिना हमर दिमाग उड़ल है एको गो साड़ी नहि कीन दै छी जहिया से मैया अयली है तहिया से अहीं याद करू तऽ आइए बेसी जोर से दाँत कटा गेल छलै बेसी जोर से नहीं कटा गेल छलै पूरे दांत हलि गेलै देखी तऽ दूर जो बजर खसो अहू दाँत के केना जाकऽ गड़ि गेलैया हाँ चलू ने हॉस्पिटल में कुत्ता के सुइया लगाइए देब है हम कोनो कुत्ता छी जे कुत्ता वाला सुइया लगायब अहाँके बाबू के अनमन कुत्ता जकाँ मुँह रहे ये केहन बात बजै छी अहूँ से आ कहू कुत्ता तऽ के धिया पुता तऽ कुत्तिए होइ ना।